कहलकै जाइ छियै फार्म पर या फार्म पर जेना लागै छै दिन बीत जेतै ओहिठिना ओहिठिना रहतै भरि दिना खाइयो पियो होश ठेकान छै जे जेबै अङ्गना खाइयो पियो लेबै छै एको रतिया जब बुझै छै जा खेबै ने ता खेतै ने से एबो ने करै छै आ याबटा दै ने ए सखनी वाली कथी ला हल्ला करै कतऽ छी गेलियै या मुर्गा लए के एलियै बाप रे मुर्गा आब तब आब तब नहि जीते चारि पाँच टा की के भेल छै देखबै मुर्गा एकटा खाइए? मरि गेलै पेड़े मे फेंक देलियै अरे चलू तऽ देखबै ये चलू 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 या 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 कन हमरा तऽ फेरी केना लागि गेल भए छै गेलै ये देखियौ ओते तऽ। महग के मुर्गा छै गो परसुओ लावलियै छओ टा लावलियै ताहिमे पाँच टा मरि गेलै हँ हैया देखियौ हे देखियौ हे ई जाय वाला छै घर फड़ाइ ये देखियौ ये केना ला, ला, भए गेलै गो देखै छियै केना कऽ की करबै केना हमरा भए गेलै गो मुर्गा सुन कऽ पूँजियो जे 50,000 लगेलियै सब पूँजी डूबल जाइ छै 5,000 टाका बचल छलै तकर लावलियै मुर्गा बाबू सब आब केना करबै ये रस्तो पे आबिते आबिते मरि जाइ छै आब की फेरी लगल छै नहि लगल छै जान गेलियै जे अपन अपने आर के फेरी लागल छै देखै छियै मुँह रगड़ै छै ओहि कता ओ चलि जेतै ओ नहि रहतै अहिना के मरैत रहै छै एगो बाप एगो की भेलो कथी लए पूंजी डूबै छै हम ओते टका हे कतऽ देखै छी देखै छी ऊपर चढ़ करै छै हे देखी लोग से कर्जा लेने रहियै पैसा ये केना करबै ये आब ये कहलियै काम धाम कोनो नहि छै हमरा तऽ की किछो चदुआ पर आदमी कानै छी हँ तब तोरीमे की कहबो देखै नहि छै हमरा कोन फेरी लगल छै कोन फेरी लगल छै काल्हि खुमा 10 टा मुर्गा लाबल जे 9 टा खतम भए गेलै एकेटा बचलै आ हैया देखी 5 टा फेरे खतम भेल हमर मुर्गा हंसे छै मरे छलै दुआ प्राणी हंसे छली ना आब बुझी तोरा के केना तोरा होइ छै पूंजी मे नहि ने हावर लगल रहो हमर तऽ पूंजियो सठल जाइ छै एना है तो मन में तो सब भाई, आइ केना करबै आँख मुर्गा दिए छल केना गेलियै ये हम भौजी बड़ खर्चा करलियै ये कहू ने केना करलियै हमरो आब नहि कहू ने होइ छौ तो आब नहि होइ छै कोन खर्चा केली बौआ हे कनि रे ए ये नहि हंसै छलो ओहि दिना हंसै छलो ऐना आइ छलो हे देखी ये हे देखी हे देखी हे छौ ने बुढ़ी लगलै छै तोर मे एना आइ छलै तोरा टेबी लागि गेल छौ भेल ये मर तोरा जेतै ये दारू तू पियबही पियबो तू हाँ, कह ये हमरा पिया तू कहियो। दारुए छै बड़का बात हाँ हमरा एकटा पंडित छै बुझली हाँ। वही पंडित से आनि के भौजी ओम जाप करेलिए मुर्गा के पूजेलिए तब घरे में कोनो अथी हाँ, लागल तब छै हेरो बौआ हेरो कोन गाम के पंडित छौ हेरो बौआ हेरो नंबर छौ रे फोन नंबर छौ लगे छै अपने गाम के नंबर छौ हाँ, हे कथी से बौआ हेरो नंबर। नंबर दिया हमरा मोबाइल ना आबै छौ ओहिना रहब हम ही क्या दे छौ या नहीं ले क्या दे बुआ हेरो हे तोरा लेकिन दारू पीवा पर पियबो। पिया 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 पियबो, पियबो। बुझलही अच्छा, पियबो। लगबी बुआ हे नहि ने मरै छौ तहिया से तो मरि जेतै एहन गारंटी लेलकै पंडित पंडितो छै मानऽ पड़तै लगा बुआ हे लगा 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 राजा पंडित के बाप छियै उ। मुड़ी नहि ने रगड़ै छौ मुर्गा नहि आब ठीक भए गेलै बाल हमर हे लेकिन लबियो बहान मुर्गा के कसम कहै छी मुर्गा के कसम ठीक भए गेल ठीक लगा बुआ हेरो लगा ले लगा ले ई अपने टोल के नंबर छौ वो कर देना। 98 077 82454 ई तऽ न हाँ वएह पंडित उ मोटका पंडित नहि हाँ हाँ कार्य कार्य छौ हाँ, पंडित छौ चटगर एह बाप फेर हमरा लग एतै कि कहिए हम अपन अपन काम छै बुआ हे हमरा सब अपन दिया कऽ एते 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 हेलो हाँ पंडित भैया ए आब कनी हाँ अपने काम छै राम खेलन के बड़ी समस्या छै सब राम मुर्गा खेलन भैया रहे ने ओकरे कनी पूजा पाठ करबै के छलै फार्म पर मुर्गा के हाँ ये लोग के कर्जा लिया लिया आबू तुरते 40,000 टका डूबि गेलो बुआ एही एही गाम में टका बचल छी छौ। एही गाम में छै तुरत छै कै कै छै या, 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 या। ओहिठिना से कहीं घुरि जेतै घुरि जा ठामे ओहिठिना से ठामे कहीं घुरि जेतै तुरत चलिए तऽ हमरा विश्वास नहि छल विश्वास नहि चल छल जाइए छै छै तू ओहिठिना रह। अपना से रहबी ने सब आबि जेतै अपना से रहिए छैहे। इनहोर करैत करैत पड़ोसिया सब मांस खा के धनिक भए गेल छै मरै छै तऽ ले बिकै आबै नहि छौ छै ले आबै छौ लोग काम कनि अंगना से आबै छौ जकरो से नाम ना या मिलानी या या तुरंत या या। तुरत चल जा जकरो से नाम ना मिलानी छै तकरो मुर्गा दिअ पड़ै छै आ क ए करबै? एहन नीक क एहन नीक भौजी छै आ तू हमरा ले कोतना मुर्गा पठानी हट, खतम कहैत रहै छै बहुत छोड़ा ला नहि खाली ना ओकरा अपने छै अच्छा से है छै अपना से नहि तऽ हम तऽ अरे कहियो आब मरै बौआ छै आके देब हमे हाँ, लिअ, आब लिअ, जाइ देब छी हम। आ तुरंत तुरंत आबियौ देखी पंडित के। आबू ले पूजा पाठ के सामान ओरिया ले की सब लै छौ वएह तिल सब होम जाप दुनिया दीवाना वएह कियो ए देखै छी भौजा तोर आइ काल्हि खाना वाना हेतै ने पूजा करे के एकदम उठे जाए भौजा आइ काल्हि दुबरा गेलो बड़ हमरो से बेसी चिंता ओकरा लग मुंगरी माछ किया मिलन चौक पर से आनि कऽ तब जाके ठीक हेतौ ले केना केना भेलै देखी लहुए लगा नहि रे रे की भेलो रे ए की है जो कथी ला मुड़ी रगड़ै छी रे तोरी बहिनी के मेरो जीभी की नहि जीभी तऽ ओ छै रहो राम खेलन के घर यहाँ छै हो हाँ हमही छियै फोन करने रहियै ने हाँ, हाँ, हाँ। हमर भैया छै ओकर बाबू मरि गेलै सरा तरा छ नहीं नहीं हाँ। ओकर मुर्गा लटपटा गेल ए ओहि मे तऽ हम जाबी छै। जाबिर छी ने ए, हम बुझै चली हमर पूजा करेली हाँ। हम बुझै छी मुर्गा पंडित छी तू अब आर तोरी गेलै तऽ बाप मुर्गा रे जानो तू मछावा वाला चौकी पर सुनो तू बात नहि बुझै छी वएह वएह छियै छौ। या लोग ना बुझो नहि नहि ए लोग केना बुझतै या ऐसा है कमीशन हमरो दियो पूरा एकटा जंघाठा तोरे भेलो चल ले हाँ एगो टेंशन पंडित एगो या गो देखी भाई फड़ै छै एगो। पंडित आगो हाँ, ले ले आगो गोर लागत छौ निकल हँ, ए निकल हमर पूंजी डूबल जाइ छै पिरिया न यौ बड़ा बड़ा दियौ बैठते पंडित आगो फिर गेल छै हां यही ना कमुंडल लए के आबै छै अथी छियै भौजी कथी पूजा पाठ करते जल कने सब चाही कने खड़ के व्यवस्था करू ना हाँ, होम पजारा पड़तै। आय हाय हाय खड़ आर तोर के होम पजारा पड़तै ने ओहिना पूजा हेतै यौ पंडित जी एगो हाँ। बैठ एगो बैठ हाँ एकटा सलै लो विध व्यवहार करऽ चलै छौ ने सब भौजी घर से चलै लए के चट सिना लए के यौ ओना ताबा मरि जेतै ना तऽ ए की नहि तोरी के ताबा मरिए जेतै ना तऽ हाँ हाँ रुक रुक देखै छी एगो पंडित है देखी कते तर गाड़ना छै मुड़ी है देखी 100 टाका तला तो जगह पला 100 टाका जगह पला ओना हेतो एहिमे एहिमे तिल द छ हाँ हाँ ठीके छै चल ओ तऽ पंडित तिल तऽ देना नहि छै ओ अतै छै हाँ ऐठ ना ऐठ लाइन वाला लाइन वाला लाइन वाला सुखल खड़ नहि भेटै छ तोरा हमरा तऽ बैठैये मे कनि अब ठाढ़ होइया बैठऽ पड़तै पंडित हाँ जी पूजा मे के बैठत हम ही रहब तऽ के रहब अहीं रहबै हम ही कारोबार करै छियै मुर्गा के हमर कन्या कहलकै नहि पोस या मुर्गा, नहीं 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 दुआ परानी के बैठा हाँ, दुनू आर परानी बैठू बैठू। एक कता एहि के तऽ एहि के तऽ बैठू बैठू सोझा मे बैठू मुर्गा दिया पड़तै पंडित जी लग हाँ लग लग मे लग लग मे लग लग मे अली एहिमे मर मसाला कहाँ है यौ मर अच्छा, मसाला जहाँ जहाँ कहबै से आया धनिया बुकनी भेल मरचाइ बुकनी भेल ए हाँ रह दियौ। जीरा के भेल ई तेजपत्ता के छी ए आ प्याज सौंसे भेल हाँ, ठीक है चलते चलते आदि आ लहसुन एकटा टमाटर। चीज के कमी है कथी कथी एहिमे टमाटर नहि देखै छी खैर पाछुओ भए जेतै टमाटर लास्ट में दै छै लास्टो मे भए जेतै ने हाँ, लास्ट मे दै छै ये शुरू करू शुरू ले ले करू करे अछत पकड़ू तने ओहिमे हाँ दुनू गोला पकड़ू कथी पकड़ब अछत पकड़ू ना पहिले दुनू अच्छा। परानी। दुनू प्राणी लियो ओम ओम टमाटर टमाटर धनिया पत्ता धनिया पत्ता स्वाहा स्वाहा लहसुन जोर से बजी ना लहसुन आदि आदि स्वाहा स्वाहा कोन मंत्र छै पंडित ई मंत्र ई मछावा मंत्र छियै मुर्गा मंत्र मुर्गा मंत्र है सब नहीं ने मरते तऽ मुर्गा मंत्र देबै तब ने उ ठीक हैत यौ दियो दियो जय ए, से ठीक कते तऽ दुकुर दुकुर करते जल्दी जल्दी यहाँ कर जल्दी अभी की नाम कहै छै जरा चतली हाथ के यहाँ तिष्ठत यहाँ तिष्ठत ओम ओम लहसुन लहसुन धनिया पत्ता धनिया पत्ता स्वाहा स्वाहा ओम ओम टमाटर टमाटर प्याज प्याज स्वाहा की भेल की भेल की भेल की भेल की भेल की भेल मुर्गो के धा दै छै पंडित जी यही में ओहो मुर्गो लाट में पड़ा गेलै तऽ की करबै ओकरा जे पंथी आयल छै जे पंथी हाँ जे पंथी है। जे पंथी आयल छै यौ हाँ पंडित जजमान हाँ ई की कहै छै जे धनिया बुकनी पकड़ू धनिया बुकनी मरचाइ बुकनी पकड़ू अहाँ मरचाइ बुकनी धनिया बुकनी धनिया बुकनी मरचाइ बुकनी मरचाइ बुकनी कने कम कए कऽ कने कम कए कऽ मिठरस मे मिठरस मे स्वाहा स्वाहा हाँ। अथी मुर्गा टांग मुर्गा टांग फिला महा माउस पीला महक मांस भुजलहा भुजला पांच बोतल दारू पाँच बोतल स्वाहा दारू स्वाहा की करै छै कथी कोन पढ़ै मंत्र छै छी यौ अरे तोरी के यहाँ मंत्र ए भैया हमर मंत्र यह मंत्र पर लगा हमर मुर्गा ठीक मुर्गा मंत्र छै से मुर्गा मोर मंत्र तऽ बौआ बुझि रहै छै हम मरिया कहि ने दै छियौ। मरि नहि सकैया एहि से मुर्गा मरि नहि सकैया एकोटा लिअ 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 कहू जे जे कहबै लग में लग एकटा जजमान ओहि खता से अच्छा ठीक है हम तो वैसे लग मत तैयार ही लग में लग लग में हाँ है पंडित जी हाँ अरे हाँ इएह छै कनि गेल ग हाँ यहाँ छै कनि भाँज करे ओकरे ओहिमे खड़ पात दे बुआ कनि खड़ पात दे आँखि में धुइयाँ लगैया तू गरम भए गेलै तब न करह सबसे पहिने सबसे पहिने जे जे कहै छौ से से कहि ना सबसे पहिने सबसे पहिने सबसे पहिने गरम पानि गरम पानि छुरी कटारी छुरी कटारी स्वाहा आहा तब तब मांस बना कऽ मांस बना कऽ भूजि कऽ भूजि कऽ सुखले कऽ ले कऽ ओकरा आधा निकालि कऽ 5 बोतल दारू 5 बोतल दारू स्वाहा की की भेल की भेल गौ धैत तेरी के नहि तऽ नहि तऽ चलि गेलियो हाँ ई चलि गेल तब ओकरा पठा दी बना ले तब लए गेल एकरा ओकरा ले दे एकरा लए एकरा जा दियौ ई अपनो रे के भए गेल हाँ ई पंडित के भेल ई गरह काटे में एकटा चलि गेल ओहिना जेबे कर ए अते मरि गेल से भेला एकटा एकटा पंडिते खा लेतै तऽ की हेतै पंडित जी 40,000 टका दे गेल आ दोसर ल दोसर ल वैष्णव छै कर्जा लोग से ले कऽ तऽ मुर्गा किनल पैसा लगल पंडित 50,000 नहि कहलू नहि कहलू हमरो आँखि से लोल 50,000 में 5,000 बचले यौ नहि, नहि, आन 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 नहि करू ब्याज भए गेल आन के नहि करू हमरो आँखि से लोर गिरैया तोरो ऐसा कने रुइया नहि या कोइ गारि गारि ओहिमे देने छी रुइया नहि रे पंडित जी छै वैष्णव छै वैष्णव छै हमरा आँखि मे नहि भिड़ा न कोई लोर कहि दै छौ वैष्णव छै वैष्णव छै यौ एकटा मुँह रगड़े दै छै चट से मारू मंत्र मारू मंत्र ए पंडित जी इएह पूजा पाठ खत्म हाँ। टमाटर वाला मंत्र पढ़ू। अच्छा बड़ फसगस आब लास्ट मंत्र के लास्ट मंत्र छै। साधन पे आयल ही साधन पर ले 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 मुर्गा बड़ भारी छै पंडित ओम फर फरे सकै ओ काने के कथी ला दुख हरण भए गेलो तोर काने के कथी ला नहीं फरे सब बाजू फरे सब ओम ओम फरे सब बाजू ने यो ओम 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 नहीं ओम ओम हल्का निकाल कऽ हल्का निकाल कऽ और में जल दए कऽ और में जल दए कऽ चूड़ा सुखलहा पर चूड़ा सुखलहा पर स्वाहा तब ओकरा तब ओकरा प्लेट में लए कऽ प्लेट में लए कऽ सब प्राणी मिल कऽ सब प्राणी खा कऽ स्वाहा जाइ छै दूटा भेलन बुआ लिअ लिअ नहि टेंशन नहि लिअ आब किछु नहि ई पंडित के भए गेल भौजी चढ़ौआ वाला पंडित कहै छै चढ़ौआ वाला पंडित सबटा नहि अरे सुनू चाची ध्यान दियौ ध्यान दियौ ए भैया भौजी कंजूस हो टमाटर वाला मंत्र नहीं पढ़तो ध्यान दियौ एकटा मंत्र मंत्र कमी एकटा छै करी आब नहि ने मरतै बे आटा ने जेतै सब दुए टा ने गेलै। टमाटर वाला बाकी छै। लाओ लिअ गे चाची पंडित जी पकड़ू हाँ। आब दू गोड़ा रहियै ने हाँ। दुईटा भए गेलै भए गेलै ने आब टमाटर वाला शॉर्टकट में मारि दियौ चलू ने मनो फेर होटल टमाटर दए कऽ हाँ, ले टमाटर वाला पल भैया टमाटर वाला टमाटर दए कऽ टमाटर दए कऽ प्याज में हल्का तेल दए कऽ प्याज में हल्का तेल दए कऽ थारी में लए कऽ थारी में लए कऽ अपना सब प्राणी खा कऽ अपना सब प्राणी खा कऽ स्वाहा स्वाहा ध्यान लगाओ ध्यान लगाओ ध्यान लगाओ ध्यान ध्यान देने लगाओ रहो आँख मुन आँख मुन कऽ आँख मुन कऽ हाँ आँख मुन आँख मुन ना रहो आँख मुन आँख मुन कऽ हमर मुर्गा नहि एकोटा मरिया नहीं मरते आँख मुन ना रहो नहीं मरते कोटा आँख मुन ना रहो पूंजी डूबि गेलै 40,000 टका खतम भए गेलै मुर्गा बियाह भए गेलै कर्जा के बाल बच्चा दिन रात नींद नहि आइया बंसिया हमर दुबराल जाइ छै ओकरो दिसन ताकिया कतबो बोसो लाबि कऽ खिबै छै कलेजी महक मौस लाबि लाबि दै छै तबो ने दढ़ै छै पचौनी खिबै छै तबो वएह लीला गोड़ी दै छै तबो वएह लीला पंडित जी सगरी वाली हाँ चलि गेलै या पंडित भाग गेलियै आ देखियौ तऽ मुँह रगड़ैया देखियौ तऽ ये आब जेना टनगर भेल यऽ। एक रतिया तऽ लागै छै चोरी घड़िए। हँ, देखियौ, टनगर छै। हाँ ये। ए, दुई दुई, चारि, एक, अरे पाँच। ये। दुईटा की भेल? तीनटा की भेलै? तीनटा भेल। दुईटा तऽ पंडित लेलकै, एकटा आओर के लेलकै? एकटा आओर पंडितवा सब ले के भागि गेलै गे। कहलिए पंडित के लाबै काम कए देतै। होम जग जा, पंडित तऽ अपने पेट कुरियाबैत रहै छै। कतबो खेबह तऽ ओहिना हेबह। सबटा मुर्गा ए, ले छोड़ के दियौ, भागि छोड़ दियौ। लए गेलै तऽ लए गेलै, आब नहि ने लए जेतै। छोड़ दियौ, नहि काटू। हम जाइ छियै चौक पर बेचै लए। ये। हँ। ओ मुर्गा बाप केना भेलै आ नहि भेलै केना? कहुना नहि हेतै। आ मुर्गा देखै छियै केहन के लड़ै छै, सोझ भए भए लड़ै छै, कोती झुकै छै। ओ एकटा मुर्गा रे केना उ जे छलै, उ के बौआ जे उ जे छलै, के छलै, कथी नाम छलै? हँ, उ छोड़ा रहे, आनंदा रहे। आ, उ तऽ ठकि लेला अपना आर के। आइ नहि लागै ठकलकै, ओकरो नीक भेल छै तब लए के गेलै ओहन पंडित के की। से तऽ काल्हि तलिक माथा लागतै। लिअ, जाइ छी हमे, कनि पानि तानि देबै मुर्गा के ताबऽ। जाओ, पानि देब। हमे जाइ छियै चौक पर, लग पटेलहा रहै, एकटा दूटा टनगर भेलै, दए आबै छियै चौक पर छोड़ा के। हे, तऽ लिअ, जाउ जाउ।